बेटी सा तोरा से बेटी के बिना मुंह ना भाई जगह बुढ़वा त तोरा ना पर देखियो 11 गो हरिया परबो अपना सासु 11 टा नै अरे 22 टा केहन हमर बेटी भ गेलै से नै जाय ना जे ससुराल जब बिदागरी भ के जाय छै आ चारो दिन नै होय छै एते ने नाकी पलाकी दिया लगै छै आ से जाके भाई जखनी भेंट करे गेल तखनी पछोड़ ध लै छै बाप साथे पछोड़ ध लै छै आ एतनो नै होय छै त भाईगो का चलि आबै छै। बाबू कत गेलै? बाबू कत गेलै? कहै ना साँझ में हाथ से माछ आनते। हां तू एत जे छै रह माछ खो मछली खो मुर्गा मसलम सब खो लेकिन एकटा बात बुझै छी जे बेटी के लोक बियाह करे छै जे माथा पर के भार उतर जाय आय रखे वाला के कहै छै पोसबैया के नै भल देखबैया के भल होय छै। हमरा त जे छै कुछो नै ओते नजर लागै छौ लेकिन टोला मोहल्ला के लोक सब कहै छै कि आइए लालमुनिया अहाँ जे अपना बेटी के सब दिन एतऽ रखै छै त बियाह के लए केलियै आखिर कारण की छै जे छोड़ि देलकै घर वाला? तू अबै छै तो हमरा रखै छै तो अपना घर में त लोक के भारी किया लगबै छै कहि ना? दाइ लोक के भारी केना नहि लगै छै कि जते संपत्ति छलो आधा से बेसी जे छै बुझी बेच के तोरा हम बियाह क देलियै ओते भाई के हिस्सो नहि हेतो। हमरा तोरा ससुराल में बास हमरा मन जुगुत घर नहीं भेटल छौ हम ककरो ओत गोस्तर नहीं करऽ वाला छियो हम क क के खाय ला हम एतै रहब। ई जे कहै छी से दुख सुख दुनु भाई होय छै कहै छै बेटी के ससुरे बास के देखै छौ बाबू मैं केना बजैत रहै जते भारी लगै छियो। की देखै छै बाप की देखतौ? कहै छै जे बेटी के नहिरा से डोली उठै छै ससुराल से अर्थी उठै छै। एकर अर्थी नहीं उठते एकर नहीं आब हमर अर्थी उठऽ वाला अछि। ई की बाजि रहल छी? एना किया बजै छौ? आब हमर अर्थी उठऽ वाला अछि। जब गाम में इज्जत प्रतिष्ठा रहबे नहीं करत जतऽ जायब चौक पर जायब तखन ककरो दलान पर बैसब ताहिठाम ताश खेलै ला कतौ बैसब एतबे नहीं बूढ़ पुरान हमरा हमरा अवस्था के लोग कहैया तऽ नहीं तकलीफ होइया जे आइ के जनमल छौड़ा अइ से कहैया कि घर जमैया बसल हक। केना ने कहतै कि बस एकटा घर के काम काज नै हम जब बाहर से खट के आबै छलौ त घर में करै छली क एत माय छली त बर्दाश्त देखी कानै छी कथी ला देखी हम माय छलियो त बर्दाश्त करियो बियाह दान हमरा क देले त हमरा काज करऽ पड़ै एगो दूगो साउस के बाते ने बर्दाश्त क के लोक नहिरा ससुराल में बसै छै सब दिना नहिरा में रहबै हमरा मन त लगबे नै करै छै बाबू केना रहबै कहू न तो की भेलै मन लगेबही तखै ना। रे बौआ गेलियै रहे ने ओहि चौरी में आबै छलै घास लऽ कऽ तऽ सब उ गाँव वाली काके सब छलै सब दूर दूर हमरा कुत्ता नाहित लागि गेलै। आ त रखी ना देहरी पर रखी ना देहरी पर तोरो भारी लागल तोरा जब बियाह शादी क देलियो कि सै घर में जाके बसी है रसी है लोक बाप माय कन्यादान कथी ला करेगी कथी ला कन्यादान करेगी? हम नहीं जन छी बाप माय के देहरी ने पेला कन्यादान जमीन बेच देलियै एकरा बियाह ओहन घर बर देख के हम बियाह केली आय कहले कोठा वाला घर है बाबरी वाला बर है जोता पर जाकर रास्ते बसते सासुर में लोग सब की कहे जे की बात है कि मंगला के बहिन घर पर बैठल रहे की बात है जे के एक दिन दू दिन भेलौ आय ई 6 महीना साल भर से बैठ के तू खा रहल छी। हम सब दिन एतै रहबै हम नहीं जबै घर में एते रहबी त के रखतौ तोरा के रखतौ? चुप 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 बुढ़िया चुपचाप बात न समझा। आइ हम कुमार छियो त बुझी हम तोरा रखने छियो बहिन बना के काल्हि के डेट में हमर बियाह होत हमरा बहू होत एकटा घर है केना केना क के दिक्कत काट के रहै छी जे हम जानै छी हमर बहू एते त कत रखबी कत तू रहबी जत सब रहै छी ओतै उ रहतै। रे हम दलान पर सुतै छी हैं हम दलान पर सुतै छी जेकरा दिक्कत नहीं एते प्रवचन हम नहीं सुनऽ चाहै छी हम नहीं जबो घर में त नहीं जबो से कहि देख आ बहुत भ गेलौ मेहमान के हम फोन करै छियै आ नहीं तब तू बैग उग पैक कर मेहमान जाय पैरे अतै न ओही पैरे कहियो चलि जाय हम नहीं जाय वाला। सास ससुर के नहीं तोरा फोन आबि रहल छै लेकिन मेहमान के त तू हालो चाल के बहाना फोन कर मेहमान छै। एतनी बात बेटी तू बासु एतनी बात तू कहिहे कि जे अहाँ कते दिन अथी भ गेलै मोन नहीं पड़ै छै कोनो बहाना से मेहमान के बोला आ हम कहै छै तू जो दाय ए हम नहीं जाय वाला छी ये मेहमान त काल्हि रात में चाहे की छी चाहे किछ नहीं छी हम ओत न कहै छी भर घर के काज नहीं क सकै छियो हम ओकर सबके बोझ नहीं उठा सकै छियो आ न आ न मेहमानवा से हमरा पटैया हमरा घर पसंद नहीं है उ बर पसंद नहीं है हम एतै रहबो जिंदगी बुझही तोरा खाली भाई ढेर खेनाय आ देह मोटे भी हां लोक बेटी बियाह क के घर के काम काज करते डेली माछ आनि दही हां कहियो गरई गरचुनी सौरा ई सब दियो खाय ला बाप छै कि बेटी के ओना नहीं बजले छै कहलहुँ जे कोनो गर गाठ लगा क आ चलू दूरे पर से हेतै त समधी के फोन करबे आइ ए नहीं जाय वाला छी समधी के बाजो समधिनी के आ मेहमान के सबटा तोहर का छै गे मुगी तोहर का छै चल रे मर्दवा चल चल कहै छै चल तोरे मुसक मुसक दबाई त मारि देबो। नेमहनमा हमरा फोन केने छलै सबटा ई छौरी के चारि लक्षण खराब है बुझली। कहाँ दू साउस के गाड़ी पड़े है, ननद के गाड़ी पड़े है, ससुर के खाना नहीं दै है, पानी नहीं दै है, भरि दिन खाइ है पड़ल है, तो केकरा ने श्याम में झगड़ा होता। तो बउआ कोनो आब जे छै से सोच विचार के कोनो बुद्धि लगैबी ने। सबटा तू ही संस्कार देने छी। कहै छलै जे तकलीफ लागै छलै जे काम काज सिखाई गे, बर्तन उतर में जाही, चूल्ही पर रोटी बनाई सिखाई। नहीं नहीं हमर बेटी सुकुमार है आ एता कोनो गाड़ी कुमार से तू बच्चा से आदत धरे नहीं दीही, ओकरा सीखे नहीं थी त एहन त नहीं होत ससुराल में। सब तरह से माई जे बदनाम रहे त के बेटी के मैं ना सिखबे पढ़बे के हैं बेटी चाहे माय पर बेटा चाहे बाप पर सबटा ई बुझली ना। बुढ़िया के काज है हैं कहै छलै ओइ समय त नहीं हमर बेटी स्कूल जाय है, कॉलेज करे है, विद्यार्थी बने, बाप रे विद्यार्थी बने, बेटा से काज करबै छलै चूल्हा चौका, आइ आइ माथ पर पड़ल छन। छोड़ दना देखै छियै कते दिन रहे जादे नाक बात नहीं ना छै, लोक हंसै छै आ डर त ई अछि कि मेहमान के पसंद नहीं करै छै, कहीं किछु कऽ लेलकै। आ मेहमान ओते सुंदर है जे हमरा त बुझाइ एकरो से ज्यादा सुंदर है। आय मेहमान के किया नहीं पसंद करत? मोहन दामाद केकरो छै केकरो है, पूरा टोला मोहल्ला में केकरो नहीं है आ घर द्वार ओहन कहबै केकरा? तेल से लागल है घर में, मार्बल लागल है, लैट्रिन बाथरूम सब किचन सब अंदरे में है। छोड़ दे कर दिन खराब है छौरी के तें दुआरे ना करे। देखै छै देखै छै एक दिन जे है ज्यादा भ जेतै त बेग उलक के छोटा पकड़ के हम भगा। यौ यौ हां भौजी कहू। एते मधुर भाषा से बोलै छियै आ मधुरे भाषा से पैसो रखने छियै से याद नहीं अछि? हम बुझै छलियै इएह ला टोकि देबै अहाँ। हम तऽ टोकबै जे नहि तऽ अहाँ देबै लऽ कऽ, रोज रोज खोजै छी से तऽ अहाँ देबे नहि करै छी आ महीना दिन पर खोजब तहन तऽ अहाँ सुति रहबै घरमे जाकऽ। देखियौ रोज रोज टोकै छियै ने तें अंठा दै छियै बुझलियै, वएह में एक दू महीना पर टोकबै तऽ कनि चेक देबै, ध्यान देबै बुझलियै। मतलब अंठा दै छियै वएह ना, अंठावे वाला आदते बनि गेल है। देखियौ आब अपना मुँह से अहाँ बोल देलियै जे हम अंठा दै छियै तऽ आब हमरो एहि बारे में सोचऽ पड़तै से बुझलियै। हमरा सोचऽ नहि पड़त, कहै के मतलब ई कहली 2-3 महीना पर कहबै ना तऽ देब, ओना कहै नहि पड़त आब बुझलियै। हमरा अगला महीना ठेकेदार कहलखिन पैसा एके बेर दै है, हम अहाँके पूरा सुध मुड़ी एके बेर देब बुझलियै। अहाँके ठेकेदारी 2 साल से होइ है, आइए से ठेकेदारी नहीं होइ है। पहिले तऽ काम काज नहीं चलै छलै भौजी, काम काज नहीं चलै छलै, हम ओतेक नहीं जानै छियै। हमरा पैसा दिअ साँझ में, हमरा घर में सबके तबियत खराब है, देखै छियै हॉस्पिटल में हमर साउस भर्ती है बुझलियै। एना एके बेर जे प्याज छिलबै केना होत बुझलियै? प्याज केना नहि छिलबै तऽ अखन हम जइयै दोसर से पैसा लै ले, हम खेत बेचियै आ अहाँ के की कहै छै पैसा दिअ सुध कहाँ से जुगाड़ कऽ के इलाज आर करबाउ। आब मर इमरजेंसी है तऽ कतौ से तऽ करही पड़त आ हमरा रही तऽ हम देती, ताबे नहितो ताबे दऽ देती रहे। एते नून तेल नहि लगाल करू बुझलियै, आते हने बुझै छै नून तेल लगे वाला की है? पैसा दिअ लऽ कऽ चुपचाप रहित रहे तऽ हम बजे देती रहे, साँझ में कहबै सेहो कहीं हो। हम ओतेक नहि जानै छियै, घर बेचू घरारी बेचू अपने आप के पैसा दिअ लऽ कऽ, हम नहि ज्यादा हल्ला नहि करू बुझलियै। हल्ला लाज होइया? लाज के की बात है, ये पैसा लेने छी तऽ पैसा देबै, लाज कथी है? एहने एहने का ककरो कहबै तऽ की करतै, पैसा लेने देबै। दाइ कला में क्यों न जाना, लई कला में भरि गाँव में लोग जाना है, ककरो जनाबे के जरूरी नहीं है। हम कोशिश कर ना ठेकेदार के फोन कर हम एक सप्ताह के अंदर, एक सप्ताह में हमरा साँझ में पैसा दिअ बुझलियै। अच्छा कोशिश पैसा जमा करे के छै, कोशिश करै छी बुझलियै, हल्ला नहि करै छियै काल होय छै। ककरा कहबै? सुरत काका कतऽ जाइ छथिन? कतऽ जायब, अहिना जाइ छी ककरो दलान पर बैसब कनि गपशप करब। देखथुन ई जे बेटी के जे बैसा कऽ रखने छथिन सासुर नहीं भेजै छथिन। आब हमर बेटी फोन करै है जे ललिया छै बैठल तऽ हमहूँ की कहै छै आबि कऽ एतऽ बैठबू आ ओहो औतै आ मेहमानो औतै आ कहै छै जते दिन मोन हेतौ ओते दिन रहबो, आब हम एतऽसँ जेबो नहि, घर जमैया बसबो। कहऽ जे गाँव घरमे ई ठीक बात भेलै से कहत। अब तोहर बेटी किछु कहि रहल छ तऽ हमरे बेटी लऽ कऽ तऽ देखाउस तऽ हिनके बेटी के करै छै ने, एते दिन कहाँ करै छै? हमरे बेटी लऽ कऽ देखाउस करै छ, हैं हमरे बेटी लऽ कऽ देखाउस करै छ। बियाह के भेलै हन एते दिन नहि कहै छलै एबो हम एतै रहबो, 2 दिन ला आबै छलै आ चलि जाइ छलै, लेकिन आब कहै छै जे उ बैठल छै तऽ हमहूँ बैसबो एतऽ आबि कऽ। ए हमरा घर में की होइ छै ओहिसँ तोरा बेटी के की लेना देना, आ तोरा घर में की होइ छै हमरा की लेना देना? लेन देन के की भेलै? गाँव घर में जे लोक देखै छै जे उ केलकै तऽ ओहि लागल हमहूँ करब, नीक देखाउस लोक नहि करै छै, ई मोनक बदमाशी भेलै। हम अपना बेटी के रखने छियै, हम अपना बलबूता पर, हम अपना बलबूता पर रखने छियै। बलबूता अथी बना देथिन ना, कथी डिभार बाबा के स्थान बना देथिन, हमरा जे मन हेतै से करबै। तोरा बेटी के मन में किछु गलत बात हेतै। अच्छा कथी किछु हिनका गलत बात हेतै तै लऽ कऽ तोहर बेटी कहै छ। हमर बेटी छै रहै छै, एतै मेजबान एतै लऽ कऽ जेतै। के नहिरा में ससुरा में कहलकै जे हमरे बेटी सबके घर के बर्बाद बर्बाद करै छन ई बर्बाद करै छन बेटी बर्बाद करै छन घर के। हां घर के बर्बाद जेना हिनकर बेटी बड़ सैतल छै। सैतल नै छै त की एता दिन नै कहै छलै आखर कहै कोन कोन लीला भ रहल छै हमरा घर में पता नै की भ गेलै। हम लोग कहै छै बालो बच्चा सब ए काकी कोन कोन लीला होते? लीला त अहाँ अपने से ठान लिए हन बुझलियै? कथी हम ठान लिए हन? ललिया के जे रखने छी अपना बेटी के हैं उ देखाओ सब हमर बहिन करे हमर बहिन के हमहु रह बताओ एले छल एक सप्ताह ले आब हम जेबे नै करब। अहाँ के दिमाग सठिया गेल हन? आय हमर दिमाग सठिया गेल। एक त हम घर से तंग भेल छियै आ अहाँ के बहिन करे त अहाँ के मेटर अहाँ के घर के बात छै त हमरा हमर बहिन करे नै है करवायल गेले हन। करवायल के हमर गेले हमर बेटी सिखबै ला सिखबै ला नै देखलख न त देखाओ चले के ढंग नै त घंटी काका के बेटी रहते त हम किया नै रह सकै छी बताओ। अहाँ अपना बहिन के की रहै या नहीं रहै अपना घर के बेटर लेकिन हमरा घर के बेटर अहाँ लाइव नै सकै। बड समझलियै लेकिन अहाँ के बेटी के नाम ले बीच बीच में ले छै इहा में एक त जे छै से रखने छी अपना बेटी के हम आ देखनहार के सबके जे छै से जर लगै छै बोखार लगै छै आँख में शादी बियाह क देले त अपन घर रहते कि यहाँ रहते? अच्छा शादी बियाह कर देले त छै त हम खिबै छी पिबै छी रहै छै हमर बेटी छै। अहाँ के कथी दाल गलैया? त भरि जिंदगी खियाबते रहबै खिबैत रहू खसुआ से आग लगै छै करबाबैत रहू टेंशन एहनो अथी भेल हन बेटी रहते। ये बौआ अहीं से काज छलै बौआ? हमरा से कोन काज भऽ गेल? देखियौ कोन काज रहतै अहाँ से काज छलै तहन ने अहाँके टोकली कहू ने हमरा लेट होइया। सुनू नहिरा छियै 2 दिन 4 दिन 10 दिन के लेल आ एते एते दिन जे रहबै तऽ लोक की कहतै से पहिले कहू। आ अहाँके देखाउ हमरो बेटी फोन केलकै हन जे हम आबै छियौ मेहमानोके लऽ कऽ आ एतऽ हमहूँ रहबो। हाँ तऽ औकात दिअ औकात दिअ तऽ बेटी दमाद नात नातिन सबके बजा लिअ। हमरा माय बाप के औकात छै तऽ हमरा रखने छै। देखियौ औकात के बात नहि छी हम सासुर जाउ चाहे नहीं जाउ लोक के की एहिमे दाल गलै छी से कहू। एहिमे दाल की गलतै? अहाँ नहीं जेबै तऽ लोक कहबे करत आइ भौजाइ नहि या काल्हि मने भौजाइ आओत तऽ ठोठरी पर हाथ दऽ कऽ विदा करत तखन नीक लागत। से कहू पहिले गाँव घर के संस्कार ही अपन पुतोह लंग की है तऽ सोचै छी कि हमर बेटी आइ हमरा आया तऽ कहीं बाहर से नहीं झाँट देबै। अहाँ कहला दोसर के लूर सिखाबै छै लूर सिखाबै हमर बेटी चला बैठल रहब हम बाबा बनल रहब के भतार के करे जा बैसल छी अपना भतार के करे जा बैठ रहब हमरा भतार के करे जा बैठब निर्लज आदमी बेसाल तू तोर बेटी जब आबे त हमरा हमरा तू जा के बैठल छी से बड़ नीक केने छै हमर बेटी निर्लज भतार के करे जी बैठल छी अपना बाप के करे बेटा के करे जी बैठल के के मुंह में हावे छै अपना ससुर के मुंह में हावे गेलिया यहाँ के बोली त लगले हो मंगल सुना सुना मतलब मैं के बोली तो एहन लगला कि हमरा तो मत पूछ। अहाँ तोहर बहिन जे एना रहे है कुछ कहे उहे नहीं छक शादी बियाह कऽ देलहक कते नाच गान कऽ के गेलहक कते लेन देन देलहक चाहे आ ससुराल में नहीं रह के यहाँ रहे है ई देखाओ से हमर बहिन आब कहे हम अथी रहब। यह बात तोरा माय के कहले तोहर माय हमरा एक छिट्टा गाड़ी देलक। बुझी समझावे के बाद मतलब तोरा गारि देलक वएह कहे वाला छलियै बूढ़िए चबासी देन है की कहै छै माथा हमर खराब भेल है एकरे चक्कर में छोरी के चक्कर में हमर बियाह शादी नहीं भ रहल। कोई भी घटक आवे त घूम के चल जाए जे की बात है एकर बहिन जे यहाँ पर रहे दरवाजा देहरी नहीं पही भाई किया ने पठावे छ ससुराल? अरे हम त थेतर भ गेली छोरी जेबे नहीं करै है कहे कि हम नहीं जाएब उ घर में नहीं जाएब हमरा से से पटरी ने खाई है। अब बताब एना नकल करे आब हमर बहिन कहे नहीं जाएब त एना कोई भेले हन? देखियो फैल गेल तोहर जेता त ओकरो हम पठेबे आ बे कहै छै जो जो त कहे जेबे नहीं करब। तू चिंता नहीं कर उ जेतै जेतै केना नहीं देखै छियै देखै छियै हाथ नहीं उठबै छै बुझै छियै पहिले काज कुमार छलै त बाप कहां बाप के केने समझाब छ? बुढ़बो पगलायल है बुढ़बो समझाबै समझाबै थेथर है एकोटा काम काज नहीं करे भरि दिन खेतवा घर में पड़ल भरि दिन खेतवा घर में पड़ल देह काली मोटा। हमरा त लगल ससुराइरो में एनाहिते करे त ना तें दुआरे हमरा मेहमान सबटा बात कहलक ना जे छोरी एकटा काम काज नहीं करे ने सास के देखे चाहे ने ससुर के ननद के केकरो ने आ घर वाला के त बुझे कोनो वैल्यूए नहीं करे। त हमरा त विचार से मार पीट के वहां दहक आदत छूटते अपने करते ना आ कछ हियो ने काम हम करे अपने जोगार में लागल छियै कि जेना मन हेतै ना एकरा भगाइ। हां त जते जल्दी हुआ करू से ने जान केहन हमर बेटी भ गेलै बतकटा जइबे ने करै छै ससुराल। सबके बेटी धी देखै छियै जे गेलै ससुराल जाइ छै 6 महीना साल भरि पर आबै छै कते नीक लगै छै। कथी विध विदाइत रहै छै ये जे कथी विध विधान लोक जे छै से भरि गाँव के लोक रास्ता ने हमरा चलऽ दैया पता छौ नेहटिया पेठिया जाइ छी तऽ हेते के मुँह झाँपि कऽ तब जाइ छी तैयो लोक पाछू से ककरो किछु चोरा लेले छै जे आ चोरेने छै ककरो जे मुँह झाँपै छै गे चोरैने नहि छै। सुन सब कहै छै जे अहाँ के बेटी के देख के हमर बहिन एना बिगड़ गेल कोई कहै छै हमर बेटी एना खीर बनेने छलियै गे? हाँ खीर बनेने छौ मखान खेबही ने गरम गरम? दे ने किछो। कुछो नहीं खाए ला बनले, लेकिन चुपचाप हम कहै छो जे तू ससुराल जेबही कि नहीं जेबही। एते खर्चा क के कैला बियाह हम कैलियै? एनाहिते हमरा उ चुंगली की खाइया। हमरो बेटी फोन केने छला जे हमरा जमा के बाल बच्चा के नात नातिन के ल के आबि रहल छै। कहै छी माय गे हमहूँ ओतै रहब। हम ले आरो खुशी के बात छै, अहूँ बेटी चलि आयत त रहत आ कते जरूरत नीक जगह। हमरा माय गे तोरा ई कहै छौ, हमरो बे रौदी लाल से कहै छलै हमर बहिन बिगड़ि गेल हन। हमर बहिन कहै छै कि जे नहि आब जे छै से भैया हो ओकर जे छै से रहै छै लाली एतै तऽ हमहूँ आबि कऽ रहबै। लाली एतै तऽ कहै छी लाली तऽ असगर बहिन में छी, एकटा भाई छी आ बाप मतारी के दुलारू छी तऽ बैसल छी, ओकरे जकाँ चार चारटा छी। लेकिन सुन बेटी, एना नहि दिमाग लग। भगवान है राजा से सरेंग तक भगवानो के देखी जे कोई बेटी के रिक्स नहि लेलकै हन। आइ ने काल्हि जे छै से ससुराल जेबे करै छै आ तू तऽ जे छै से छेबे करही बेटी। हम नहीं ओतेक जे छै से महाराजा के बेटी नहीं छी। हम कतौ नहीं जाय वाला छी न, हम नानी गांव तऽ जेबे नहीं करबौ, तऽ सासुर के बात करै छै। की करबै छौरी के से? एतै रहबै, एतै खबै। अगर नहीं जेबही एते से बहुत लार प्यार केलियो तोरा हम मुंह मुंह पकड़ तोरा हम रख देबौ। चाहे किछो कर, हम सासुर जाय वाला छी। एतै कल मुही हमर बेटी भऽ गेलै, हमरा तऽ किछो नै फुराय दैया। हो दैबा हो दैबा, कल्ला ओते हम जथा बेच के एकरा हम बियाह केलियै, ओते सुंदर कोठा वाला घर बाबरी वाला बर भेटतै नै, लेकिन बात मानते नहीं तो छोड़बे नहीं गए। सुन ओ काका सुना, मंगल मिलल रहे बुझलहक, तोरा हम सब कहलियै तऽ तोरो नाम लेलका कि ओहो परेशान है। हम तोर परेशानी बुझै छियै। लाली दीदी जे रहे है हियाँ पर है न हो, कते दिन से कह न कह न की कह चाहे छै, कहे ला की चाहब, कहै छियै कि ओकरा ससुरारि पठाब बुझलहक। अत्ते अत्ते दिन नहीं रहे है। यह देखाओ से अब हमरा घर में झगड़ा झांटी भ रहल हन, हमर बहिन जाय ला नहीं तैयार होइ है। कह जब लाली रहते तो हम किया नहीं रहब। यह बात तोरा घरवाली के कहलिया काकी के, तो उ कह हम अपने परेशान छी, रहते नहीं, खियाबे पियाबे छियै। मंगल के कहलियै तो मंगल परेशान। अरे हमरा ई एकटा बात कह, हमरा घर लऽ के तोरा सबके घर में किया झगड़ा होइ छौ? आय देखे देखाओस, अब तोहर बेटी है ना, हमरो बहिन कह रहब। अब नहीं रहते तो अत्ते तो नहीं होते, हम तोरा कहबो नहीं करते ई बात। आ हम बुझै छियै कि तोहूँ सब टेंशन में होबहक, लेकिन टेंशन जतावे ला नहीं चाहे छ, बुझला कि नहीं? हेलो, हम सब कथी के टेंशन में रहब? कोनो टेंशन में नहीं छी। नहीं टेंशन है, लेकिन दोसरा के टेंशन दहक। अब छोड़ा किछु बाजि देने हेतो, हाँ जते दिन रहते हमरा नहीं कोनो दिक्कत। मतलब मंगला के बियाह करे के विचार है? तो बियाह किया नहीं करबे रे? आ किया ने बियाह होय मालूम है? झूठे छुपाबा न। मंगला कहै छलै वएह हियाँ है, ओहि दुआरे हमरा बियाह नहीं होय है, बुझला? देख ले बुआ, किछ सा किछ नहीं बात बुझली ना। तोहर बेटा कहलकै तब ने कहै छै कथी किछ से किछ बाजता। कहलकै या बेटा कहलकै, बेटा कहलकै। आ चेता देलियै हन, ओकरा पठाब आ नहीं तो फेर झगड़ा लड़ाई होता तब बुझियो। आब घिना गेल, आब सौंसे गाम घिना गेल, आब तऽ किछु करऽ पड़त। जाइ छियै घरे, कते काल निकलला भऽ गेल। जाउ जाउ। हाँ अहींके खोजै छली। कहू ने कोनो काज? काज छै तहन ने खोजै छली। कहू एगो चीज, ई बहिन जे बैसल अछि आँय, से ई ठीक काम भेलै? हमरो बेटी फोन करै है जे की कहै छै हमहूँ आबि कऽ रहबो ओहिठिन, आ हमर बेटियो औतै आ जमाइयो औतै। कहू बौआ, गाँव घरमे ई चीज नीक भेलै? आ बहिन भेँट भेल छलै से जे समझेलियै हन जे बौआ अपना घरे जायब तऽ कते सुन्दर अपना ससुरामे रहब, 2-4 दिनके नहिरा छै, ताहि खातिर हमरासँ झगड़ा केलखिन हँ, बुझलियै? बुझियौ ओकरा जायके नहि मन करै है। आँय हमसब थेथर भऽ गेलै समझाबे समझाबे, जायके नहि मन एनाहिते कलुआ मिलल छलै, करिकबो के बहिन कहलकै जे हमहूँ जे भैया यहाँ से हम नहीं जेबा, हमहूँ एते रहबा। सुनू अथी गाड़ी मंगा लिअ बुझलियै, आ हुनका गाड़ी पर बैसा दियौन आ कहियौन जे जो। अरे जेतै तब ना, हम की करियै, ठोट पकड़ के भगा दियै तऽ की करबै से? नहि आइ भने सुनू, अहाँके बियाह नहि भेलै, जखन बियाह हैत अहाँके आ घरमे जे अहाँके कनिया एतै, काल्हि भने दिन पौआ बजतै कि नहि बजतै? ओतऽ बजतै कि अपना फुराय लगतै, गारि देतै दिन ना झगड़ा होतै दुनू ननद भौजाइ में। आ 2 दिन 4 दिन के लेल जे औथिन जेथिन, ओ इज्जत में आई जे बैठल छथिन आ माय पर छथिन तऽ बड़ नीक। कको के कहलियै हन अहाँ बाबू के, सबटा हमर माय चबासी देने है बुझलियै, सबटा बुढ़िया चबासी देने है। बाबूओ चबासी देने है? नहीं बुढ़वा किया देते, बुढ़वा तऽ लड़ले हन। सुनू ना, कहलियै हन काका के जे कैला बैठे ने छथिन, कहथुन जे लऽ जेतन तऽ की कहै छै? तऽ की कहै छै, ए बैसल छै हमर बेटी आ हमरो बेटी संस्कारहीन कऽ देलकै गाँव घर में। देखियौ हमरा तर कुछ बोले है, अहाँ सब तर कुछ बोले है बुझाए के बुढ़िया बुढ़िया के षड्यंत्र आइ जाय छै ओकरे दुनू के बढ़िया जकरा लड़ाई करबे ओकरे दुनू के छौड़ी के छोड़ के ओकरे से लड़ाई करबे। देखियौ लड़ाई क क किछ नहि होत, अपना में आपस में बात विचार क क आ हुनका कहियौन जे अपन ससुरा जो नहि होइया त अथी के बहनोई के मंगा लिअ आ बहनोई के बजा क तहन की कहै छै दुनू प्राणी अपन जेतै एतऽ से। अच्छा ठीक है, अहाँ शांत रहू आ जाय छै घर पर यस या नो दुनू हम करवा दै छियै। इमहर में हम अनेक दू अछि। हाँ से हमरा उपदेश दैया जे हमर बहिन जे छै तोरा बेटी दुआरे जे छै से कहिया हमरा भात खेबो। आप करेजी खिया ले हमरा, करेजी अपन काटि काटि के हमरा खिया। अब तऽ एतबे बाकी रहि गेल छै। एना किया बजू, खाय ला पुछलियो त। नहीं नहीं खाय ला कथी देबे, कथी देबे खाय ला? भात रोटी। आरो की? भात रोटी। पूरा गौआ के तते चीज खा लेने छियै ना, उपराग उलाहना, हाँ ताहिसँ पेट भरल छै एकदमसँ। कह की चाहै छौ से न कह। कह की चाहै छियौ? एते दिनमे नहि बुझलियै की कहै ला चाहै छियै। एकेटा बात, लाली के सासुर चलि जो, लाली के सासुर चलि जो, एकरा अलावे तऽ किछु तोरा कह नहीं। तोरा दिल्ली कलकत्ता बम्बई कबो चलि जाइ ला, सासुर थोड़े कबो जाइ ला। दिल्ली कलकत्ता कोनो नहि जेबै। कते इज्जत प्रतिष्ठा हमर गाममे अछि, अखनो की तोरा मनमे की छौ एहन लागल? हम एतै रहबो, हम सासुर नहि जबो। यदि एतै रहबे तऽ तू ई बात हमरा बियाहसँ पहिने कहने रहिता, बियाहसँ पहिने कि हम बियाह नहि करब। देखो ई कोन चोच में चोच जे छै मिला के एना को बाप के कसाई जति केलके कथी कहैत रहै छै? अम्मा मुंह बंद कर, चुप, मुंह बंद कर, सब दिना मुंह बंद कर, मुंह बंद कर बुझली ना? या तऽ तू रहबे घर में आ यानी तो हम ए हां हमरा नहीं झखै। हां त एक काम करू, हम कतौ नहीं हिले। हां चल जाओ पंजाब, एखन गहूम कटनी के दिन छेबे करे, जाओ काटे मोटा मा, तकर बाद जब ई सीजन चल लेते त फिर धान महीना चल जा। सबके पुरुष पास जले छै पर परदेश, अहाँ सब दिना घरे में रहबे, हम my बेटी रहबे, अहाँ जाओ। हां मैं बेटी रहबे। आइ देखै छियौ जे भाषा तोरो बदलल जा रहल छौ, भाषा बदलल जा रहल छौ, गांव घर में निकलनाइ मुश्किल भ गेल। जाइत भर के छोड़ा ये के देना जे हमरा सामने में जाना से हमरा कहत त एना अहाँ करै छै त बेटी लोक माइये बाप लगने रहै छै, आब नहि जाइ छै त की करबै? हां मारि देबै एकरा के जबरदस्ती भेज देबै? अच्छा छै जे नहि राख भेज देबै, नहि राख नहि भेज देबै ना। आब तू एकर सपोर्टर भ गेली, तू तू एकर पक्ष लै छी गाय? पक्ष नहि लै छी, हमहूँ समझलियनि जे दाइ के जो त कहै छै हमरा नहि ओतऽ नीक लगै त आब की करबै? आब रहै छै त देखी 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 फोन हैया आबि गेलै, आबि गेलै फोन, आबि गेलै फोन। हाट पर से फोन अबै छ, जाओ न खैनी बेच त। हां हां मेजबान की भेलै रे? तोहर बाप के नहि देखै छियै हर समय है जो के करै छी, करै छी फोन। सही कहि रहल है बाबू, बुझ गए? चल निकल मेजबान के फोन। ए हम कपड़ा ले बैग ला रे, कपड़ा कथि ले बैग लेबे रे? देखी नै मेहमान फोन केलकै, ने समझी फोन केलकै, बुढ़वा समझा ले। अखै काका तोहर बाप के फोन आयल छलैया, मेजबान के फोन छलैया। चुपचाप कहै जो यहाँ से नहीं जाबो, लोग सब हमारा रास्ता नहीं चले दे। तोहर my कहै छौ नहीं जते, एकरो एकरो पटा संग एकरो पटा। की बात है ना, हम नहीं जाबो। बैग निकल, बैग जो निकल, कह देलो जो यहाँ से। घिना ने तू हमरा, हमरा बियाह शादी होय दे, जहिया हमर बियाह शादी होते तहिया तू फेर चलि रे मंगला रे, ओतुका लोग सब ओलहन देतै जे तोरा बाप के जे छै से औकात नहि रहै। हां ओइ ठाम के लोग उलहन देतै, ओइ ठाम के लोग हे एकरा घर वाला के सेहो उलहन दै छै कि तोहर घर वाली ओइ ठाम की आबै छै? कोई आबै छै बाप बेटा में कोई एको बैग निकाल। ए हम नहीं जाय वाला छियौ, हम कह दै छियौ हम नहीं जाबो। ई सारा दुआ हमरा भगावे चाहत रहे, कहलियै हम नहीं जाबो। जो जो कह देलो त मार के मोटी ले पकड़, हम नहीं जाबो। पकड़ फिर देखबी, तू देखबी ही फिर हाथ उठ जेतो कह देलियो। हां त तू जो न संग में, तू जो न संग में, तू जो my बेटी रहिया ओहि ठाम देखिया जो बुढ़बा रे मर जेबे तैयो दियो। हां नहीं है तोरा सन बेटी सा, तोरा सन बेटी के बिना मुंह ना मर जेबे बुढ़बा त तोरा ना पर देखियो 11 गो हरिया फोड़बो अपना सासु। 11 टा नहीं अरे 22 टा फोड़ दे, मौगी ला तरस के मर जेबे। देखा देखा हां जो जो गौआ सर अपने काई होय छै मारले जो सास my के एगो बाते बर्दाश्त क क भारी लगत रहियो ना, रह छै भारी में लगै छै। छोड़ दिना मोह माया हाथ खत्म कर, तोरे चक्कर में त मोह माया नहीं जाय छै। जो जो पिलुआ बढ़ जाय जो जो केतबो लड़ाई झगड़ा होतो लेकिन से संगे रहिया जिंदगी बितई है। बाप रे भाई, आप जना बुझा कि माथा के बोझ देखी हल्का भ गेल। एकरा देखी, एकरा देखी, देखी तू देखा ना, तू देखा, तू देखा, हम कथी देखबै? देखत ना तू। घर में तमाशा केने बेटी के जिंदगी बर्बाद होइ छलै से नहि देखलखिन। आब हमे घर के कुछो काम काज में बेटी रहता सब घर के काम काज करे छला आ हम बाहर करे छलु। आब हमरो बुते किछु ने, तुम जाइ छी दूरे पर रहबे। जा जो दूरे पर रहिया, नहीं अभी घूम क बुझली, चल पहुँच चल जो अपन नैहर जो।